हमरा दुख बर्दाश्त नहि भेलो, ताहि दुआरे हम जाकऽ ओहि गाछी में फांसी लागि कऽ मरि गेलियै। सखी, तू हमरा बचा लेली ओहि दिन ना। ताहि दुआरे, ताहि दुआरे हम केकरो दुख नहि देख सकै छी। इहे दुख के कारण से हम मरल छलियै। आब जे केकरो दुख दै है तकरा हम छोड़ै नहि छियै। उहे दिन से हम प्रण लऽ लेलियै, केकरो जे कोई दुख देलकै तकरा हम नहि छोड़बै। ताहि दुआरे सखी, हमरा तोहर दुख देखल नहि गेल। हम कहलियै जे एकरा दुख देतै तकरा हम बर्बाद कऽ देबै। सखी, आब तो तोरा कोई दुख नहीं देतू नहीं, तब हम चल जाइयो। कथी करबो हम तोरा लाभ रही के? सखी, तू जो, लेकिन आबैत रहे हमरा लाए। हमरा नहीं निक लगैत रहू तोरा बगैर। किया? जखन हम तोरा बजेबो तखन अबिहे। सखी, हमरा नहीं भूलिए, हमरा बजैते रहे, हम अइबो। तू हमरा प्यार से बजेबे, जब तक बजेबे तब तक हम चलि अयबो। हमरा तो भूलबही तऽ नहीं? केना भूल जेबो तोरा? कतऽ गेलियै ये अथी बा? कथी? एगो बात छल बतियाके अहाँसँ। लिझरिया आदमी छै, तोरा बात में नहीं पड़े के। जे बात सुनू ने, कनिका बतियाके छल। सब जमे काम तऽ सलटियाइए गेलै, आ भूत प्रेत तऽ मारबे नहि करतै। कोन बात बोल? एगो बात कहू, अहाँ खिसियबै तऽ नहि? पहिले कहबी तब न। हे, हम कि ना एकटा बड़का गलती कऽ लेने छी। कोन बड़का गलती कऽ लेने छी, कह न। हम कि ना उ जे कनिया के जे मारै छलियै दहेज के लागी, से गलती मेन हमर है। तोहर गलती हो? हाँ। कोन मेन गलती हो तोहर? दहेज के हम बाते नहीं कइने छियै। कथिया? एहि के मतलब तू दहेज के बात नहीं केने छली ना? ना, कैला हम गाय गिरो नहीं कइने छलियै। त तू हमरा अते दिन से कैला दिलासा दिए ने छली? आय, दहेज देते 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 यार बेटा कहि के तू त हे हे हे, देखबे करै छी, ओकर सजाय हाथ तोड़ि देली। तोरा त अभी अपने सजाय मिललो। आ देखी त कनिया के कते बढ़िया है, गाय सन के। आ तू ओकरा केना मारि खियली हमरा हाथे? आ हम मारबे करै छली आ तू ओहि लागल मारबे करै छली। नहीं, डर हे। हम कहली हम जे नहीं मारबै तऽ एगो हाथ टूटले है, फेर दोसरो हाथ तोड़ि देतै। मारबे के नहि चाही हमरा, हे? आँय? ये गलती भऽ गेलै, माफ कर। गलती भऽ गेलै तोरा? गलती भऽ गेलै? गलती? ये वही दुआरे नहि कहै छलियै। गाय सन कनिया के तू हमरा हाथे मारि खेली। हे भगवान, हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ करिह। हे, तू ई सुनो, हमरा कथी रहे मन में जे हमर बेटा के बियाह नहीं हो, तै चलते हम के लिए कन्या कोनो खराब है। कन्या खराब नहीं, तू जे पहिलिते जे हमरा कह देती दहेज नहीं देने है, तो हम तो कम से कम सबूर दबाइन के रहतिए ने। आय, हम दहेज के लागी तो ओते टॉर्चर नहीं करतिए, भूखल नहीं छिए हम। डर है, वही के डर। बड़ डर लगो, आय, बड़ डर लगो। वही के डर है। हे, माफ करू हमरा गलती। अच्छा पार्टी गिरगिट जकाँ रंग बदलै छा तू। जे कहू बाप, मारबे के लिए ही मार पहले खा लेने रहती तो एते नतीजा नहीं हो। हाँ, तो इहे बात तू जब ये गलती केला तभी कह देती तो उ बात तो हम बिसर जेती ना। आ तू इहे गलती 10 साल के बाद कहबी तो कथी तोरा पिटबो नहीं? बाप रे बाप, ये गोर तोड़ देब त केना चलबै ये? हे भगवान, हमरा तो मन करे कन्या के गोर पकड़ के जाके माफी मांगू। हम मंगलिए या गे दांत वाली गे कि हम छी, मन तो करे के पसार देती कि दांत तोड़ देती। उनके गलतियों कर दै छी आ जाके पहिले हमरा से पहिले जाके माफी मांग लै छी कि हम थुथुर छी। गलती भ गेलै ताहि दुआरे पहिले। अच्छा तार बेटी कही के अपना दुनू से निक त भूत है। देखी अपना दुनू के कते मार मारली ओकरा। हाँ, हाँ। आ भूत केना आबि के ओकर साथ देलकै गा? गोर लागू ओहि भूत के जे सही बात कह पर छलैया, नहि तऽ भूत के यदि कनिको तामस लहरतै तऽ अहूँके मारि दित, हमरो मारि दित। उ तऽ तोरा वजह से होइतौ, तू ने एना करती ने होइतै। कनिया के कहि दिअ भूतो नहि कुछो करतै। नहीं नहीं नहीं, हम तऽ जाइ छी कनिया के गोर लागि के माफी मंगबे करबै जना ने तना। चलू हम रहब पीठे पर। हाँ। नहीं माफी मांग कऽ देतै ना तऽ हम अहाँके करबै। हे तू तऽ चुपे रह, तू किछु नहीं बाजिहे, आ बजले तऽ सही में कहै छौ टांग तोड़ो तऽ तोड़बे करबू। सबसँ बड़का गलती तऽ हमरा अपने भेल। हेबे करती, करबे केने छा तू गलती। सार बेटी छोरा के विदेश पठा के तू कनिया से कनिया के हमरा हाथे मार खिबै छा। ओया नहीं मारू, जाओ अहाँ। बाप रे बा, कतिया गई देखै छियै, नहीं करती माफी तऽ हम करवा देबै। कनिया हाँ बाबू, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दे। बाबू कैला एना करै छी, हमरा शर्मिंदा नहि करू एना। ओहन बात नहीं बाज, गलती कइने है तऽ तोरा माफ करऽ पड़तौ। चुप, तू अपन सफाई एहन नहीं दही, बुझलियै? जे भेलो से तोरा कारण से भेलो। कनिया तऽ गाय सन के है, हम कते कनिया के मानै छलियै आ तोरा कारण से हम पिटलियै कनिया के। बाबू अहाँके नहीं कहऽ पड़तै, हमरा बुझल है। कहि दऽ ना माफी के लिए बाबू। गाली कहै छी तऽ तू बात नहि बुझै छियै? आँय कनिया माफ कऽ दऽ, नहि तऽ हमरा खा जत। बाबू गोर लागि कऽ हमरा पाप नहीं चढ़ाऊ, हमरा पर केहनो छी तऽ हमरा से बड़का छी। देखियौ कते बुद्धि है ओकरा, तऽ बुद्धि है ओकरा, तऽ बुद्धि है। आँय आ बूढ़ भऽ गेला, तोर बुद्धि कतऽ गेल हो? आँय आब दिमाग चला आ खाली ओते बुद्धि नहीं लगबिए। आब आब दोबारा कहियो न तोरा पर हाथ उठेब, जहिया तोरा पर हाथ उठेलिया तऽ हमहूँ 10 बाप के बेटा। देखलियै माफ कऽ देल ने कनिया। चुप, आइ हम नहीं अतियै तऽ माफो नहीं कऽ दित। हाँ कनिया तऽ हमर बेटी समान है, हम एकर मतार है, हमर बेटी। कहिया जन्म देलकै तोहर मतार? तू ओकर मतार बनि गेला तऽ जलमे दे से बेटी होइ है, आय पुतोह बेटी नहीं होइ है। कहाँ मानै छला पुतोह जकाँ दुलरी पुतोह है। जा सेबे करै छु ने, थोड़ा तऽ देख लेबू। कनिया ही मजाकुआ है कि कोनो बात उझट बाजि दै है, लेकिन मन के बड़ सफा है। हाँ नाश्ता कैला नहीं, आब कऽ लेबै। कनि बुढ़वा के पानि दऽ दहल गिलास गरमाइली। नमस्कार। अपने सब देख लिअ भूतनी सखी। ई भूतनी सखी सीरियल आइ समाप्त भऽ गेलै। एहिमे कथी देल गेल छलै जे पुतोहके ओतेक तकलीफ दै छलैए, लेकिन भूत जे है से सहारा देलकै एकरा। ताहि दुआरे कोई भी आदमी पुतोहके पुतोह जकाँ नहि डाँट हाँट अलान फलान से नहि, अपना बेटी जकाँ जे मान सम्मान देबै, प्यार करबै तऽ भूतके आबऽ नहि पड़तै। हाँ आ एगो बात आरो, झूठ ओतबे बाजी जते पचे, ई नहि जे एगो झूठ के छुपाबऽ के लागी 1000 गो झूठ बाजू आ तैयो चप्पल जूता खाओ। देखलियै मारलकैया। हाँ तऽ तेहन काज नहि करे जाय जाय। केहन लागल सुझाव सलाह प्रतिक्रिया देबे टा करब। वीडियो के कनिका शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। नमस्कार।